नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। हम धर्मेंद्र झा स्वागत कऽ रहल छी अपने तमाम दर्शक श्रोता लोकनिके मैथिल पुनर्जागरण प्रकाशक आधिकारिक पेज पर। बंधुगण, आइ जे हम रिपोर्ट एकटा लऽ कऽ उपस्थित छी ओ रिपोर्ट सनातन धर्म विवादसँ सम्बन्धित अछि। सङ्गहि सनातन विवादसँ भाजपा कतेक हद धरि लाभ उठा सकैत अछि ताहि विषय पर एकटा विश्लेषणात्मक रिपोर्ट अपने सभक समक्ष प्रस्तुत करबाक प्रयास कऽ रहल छी। बंधुगण, आगामी लोकसभा चुनावके देखैत तमाम विपक्षी पार्टी आपसी मतभेद बिसरि राष्ट्रीय स्तर पर एकजुटताक प्रदर्शनमे एखन धरि तऽ सफल प्रतीत भऽ रहल छथि, मुदा ई एकजुटता कहिया धरि रहैत अछि एहि पर एखनहुँ संशय अछि। ओना तऽ विपक्षी एकजुटताक गप 2019मे सेहो उठाओल गेल छल, मुदा छोट पैघ विपक्षी दलके स्वयं पर किछु बेसिये भरोस छलैक तैं विपक्षी एकजुटता संभव नहि भेल। मुदा केंद्रमे मोदी सरकारक 10 वर्षक कार्यकाल देखि आब तमाम विपक्षी दल ई गप खूब नीकसँ बुझैत छथि कि बिनु एकजुटताके भाजपाके चुनावमे पराजित करब एक तरहें असंभव अछि। विपक्षक इंडिया गठबंधनमे शामिल तमाम राजनीतिक दलक कैक गोट बैसार भऽ चुकल अछि, संगहि समन्वय समितिक गठन सेहो कयल जा चुकल अछि। मुदा सीटक बंटवारा पर एखन धरि कोनो तरहक सहमति नहि बनल अछि। विपक्ष जे कहय, मुदा समय-समय पर कोनो ने कोनो विवाद उत्पन्न होइते अछि जे इंडिया गठबंधनक एकजुटता पर ग्रहण लगबैत अछि। एखन धरि सबसँ बेसी उठापटक आम आदमी पार्टीक लऽ कऽ होइत रहल अछि, कारण आप नेतृत्व द्वारा आगामी विधानसभा चुनावके लऽ कऽ नित नव-नव वक्तव्य सोझाँ अबिते रहैत अछि। एखन आब आम आदमी पार्टी मध्य प्रदेश आ छत्तीसगढ़ विधानसभा चुनावके लऽ कऽ उत्साहित अछि। आपक ई डेग निश्चित रूपसँ कांग्रेस पार्टी लेल नुकसानदेह सिद्ध भऽ सकैत अछि। किछुए समय पूर्व कांग्रेस पार्टी गुजरात विधानसभा चुनावमे आपक चलते नुकसान उठा चुकल अछि। ओना तऽ देशमे चुनावी मुद्दाक कोनो अभाव नहि छैक, मुदा विगत किछु वर्षमे धर्म, सम्प्रदाय आ जाति प्रमुख चुनावी मुद्दा सिद्ध भेल अछि। तमाम राजनेता लेल ई एकटा सुरक्षित मुद्दा सिद्ध भेल अछि। भारत सन विशाल लोकतांत्रिक देशमे महगाई, अशिक्षा, स्वास्थ्य आ बेरोजगारी संगहि भ्रष्टाचार सनक प्रमुख समस्याकेँ कतियाबैत धर्म आ जाति आधारित राजनीतिकेँ प्रोत्साहित कयल जाइत रहल छैक। एहि तरहक राजनीतिमे राजनेता अपन वक्तव्यसँ लोकक धार्मिक भावना आहत करैत देखल जाइत छथि। फलतः धार्मिक उन्माद पसरैत अछि आ भिन्न-भिन्न सम्प्रदायक मध्य दंगा-फसाद सेहो होइत अछि। लोकतंत्रमे राजनेता आ जनप्रतिनिधिकेँ तऽ अपन कार्य, अपन शालीन व्यवहारसँ समाजमे उच्च मानदंड स्थापित करबाक चाही, मुदा समयके संग नेताक बोल सेहो बदलैत रहलैक आ आब स्थिति एहन अछि कि एखन राजनेतासँ शालीनताक आस कयनिहार लोक मूर्ख मानल जाइत छथि। देशक राजनीतिमे नेताके उग्रताक पुरान इतिहास रहल अछि। खास कऽ चुनावके समय नेताक आक्रामक होयब बुझल जा सकैत अछि, मुदा हद तऽ तहन होइत अछि जहन ओ अपन प्रतिद्वंद्वी पर हावी होयबाक प्रयासमे बेर-बेर उदंडताक सहारा लैत देखल जाइत छथि। कैक बेर नेता तऽ जनसभाकेँ संबोधित करैत अपशब्दक प्रयोगसँ सेहो परहेज नहि करैत छथि। एहि क्रममे नेताक भाषण नफरती भाषणमे परिवर्तित भऽ जाइत अछि। नेताक अभद्र भाषणसँ समाजक आपसी भाईचारा पर आघात होइत अछि। एखन धर्म आ सांप्रदायिक मुद्दा राजनीति संगहि सिनेमा जगतमे सेहो खूब प्रचलित अछि। किछु एहन सिनेमा बनाओल जाइत अछि जाहिमे लोकक धार्मिक आस्थाकेँ संरक्षित करैत धर्मक महत्ताके संदर्भमे विस्तारसँ जानकारी देल जाइत छैक तऽ किछु एहनो सिनेमा बनाओल गेल अछि जाहिमे लोकक धार्मिक आस्था पर आघात करबाक प्रयास कयल गेल अछि। एहि तरहक विषय पर बनल फिल्मकेँ देखनिहार दर्शक सेहो बँटायल छथि। कहबाक तात्पर्य ई जे बॉलीवुडमे धर्म आब एकटा व्यवसाय बनि गेल अछि जे समय-समय पर भजाओल जाइत छैक। जाहि हिसाबे धार्मिक विषय आ पौराणिक कथा पर सिनेमाक निर्माण भऽ रहल अछि ई दर्शाबैत अछि कि फिल्म निर्माता लेल धर्म कोनो आस्थाक विषय नहि अपितु ई एकटा बिकाऊ विषय अछि जे पाई कमयबाक एकटा साधन सिद्ध भऽ रहल अछि। विगत किछु वर्षमे जाहि तरहें धर्मसँ जुड़ल आडंबर, अंधभक्ति आ कथित धर्मगुरु चर्चामे रहल अछि ओ फिल्म निर्माताकेँ एकटा विषय उपलब्ध करौलक अछि आ फिल्म निर्माता एकरा हाथों-हाथ लऽ रहल छथि। ओना एहि तरहक फिल्म बेसीकाल विवादमे सेहो फंसि जाइत अछि तऽ निर्माता आ निर्देशक द्वारा अभिव्यक्तिक राग सेहो अलापल जाइत अछि। मुदा इहो सत्य अछि कि एखन देशमे अभिव्यक्तिक आजादीक नामपर एकटा खास धर्मके निशाना बनाओल जाइत अछि। सनातन धर्म, हिन्दू देवी देवताक मजाक बनेनाइ आ ओकर फूहड़ प्रदर्शन सेहो अभिव्यक्तिक नाम पर भऽ रहल अछि। एकटा सुनियोजित षड्यंत्रके अन्तर्गत सिनेमा, सीरियल, नाटक आ आलेखमे हिन्दू आराध्य देवी देवता आ हिन्दू धर्मक अपमान कयल जाइत रहल अछि। सनातन धर्म एखन देशक राजनीतिके केंद्रमे अछि, कारण भाजपाक अतिरिक्त तमाम विपक्षी दलक किछु नेता अपन वक्तव्यसँ सनातन धर्म पर प्रहार करबाक प्रयास करैत देखल जा रहल छथि। सपा नेता स्वामी प्रसाद मौर्य सनातनी धर्मग्रंथ रामचरितमानस पर विवादित वक्तव्य जारी करैत छथि तऽ बिहारक शिक्षा मंत्री चंद्रशेखर रामचरितमानसक तुलना पोटेशियम साइनाइडसँ करैत छथि। सनातन धर्म पर विवादित टिप्पणी कयनिहार नेताक सूची तऽ बड्ड पैघ अछि, मुदा एखन हालहिमे तमिलनाडु एहि विवादक केंद्र बनल अछि। तमिलनाडुक मुख्यमंत्री एमके स्टालिनक पुत्र आ राज्य सरकारमे मंत्री उदयनिधि स्टालिन एखन सनातन धर्म पर आक्रामक छथि। हुनका द्वारा सनातन धर्म पर प्रहार लगातार जारी अछि। डीएमके नेता उदयनिधि स्टालिन विगत 2 सितंबरकेँ तमिलनाडुमे एकटा आयोजित कार्यक्रममे सनातन धर्मकेँ अनेको सामाजिक बुराईके लेल जिम्मेदार कहैत एकरा समाजसँ समाप्त करबाक गप्प कहने रहथि। अपन वक्तव्यमे ओ कहने छलथि कि सनातन धर्म लोककेँ जाति आ धर्मक नाम पर विभाजित करयवला विचार अछि, एकरा समाप्त करब मानवता आ समानताकेँ प्रोत्साहित करबाक समान अछि। आगू अपन वक्तव्यमे उदयनिधि इहो कहलनि कि जाहि तरहे हमसभ मच्छर, डेंगू, मलेरिया आ कोरोनाकेँ समाप्त करैत छी तहिना मात्र सनातन धर्मक विरोध करब नाकाफी होयत, सनातन धर्मकेँ समाजसँ पूर्ण रूपेण समाप्त करबाक चाही। मामिला जोर पकड़लक तऽ डीएमके नेता ए राजा सेहो अपन बयान जारी करैत आगिमे घी डालबाक कार्य कयलनि। तमिलनाडुक एक गोट मंत्री तऽ अपन बयानसँ विपक्षक गठबंधन इंडियाकेँ सेहो कटघरामे ठाढ़ करबाक कार्य कयलनि। मंत्री अपन वक्तव्य जारी करैत कहलनि कि इंडिया गठबंधनमे शामिल तमाम विपक्षी दल समाजसँ सनातनकेँ समाप्त करबाक लेल एकजुट भेल अछि। विपक्षी नेताक एहि तरहक बयान तऽ भाजपाकेँ बैसल बैसाओल एकटा प्रमुख हथियार प्रदान कयलक अछि। परिणामस्वरूप भाजपा द्वारा एहि तमाम विवादित बयान पर कठोर प्रतिक्रिया सोझाँ आयल। मामिला मद्रास उच्च न्यायालय धरि पहुँचल। आब तऽ मामला सुप्रीम कोर्ट धरि सेहो पहुँचल अछि। उदयनिधि संगहि ए राजाकेँ सुप्रीम कोर्टसँ 4 सप्ताहक भीतर कारण बताओ नोटिस जारी कयल गेल छनि। मद्रास हाईकोर्ट द्वारा कहल गेल कि सनातन धर्म शाश्वत कर्तव्यक एकटा समूह अछि। एहिमे देश, राजा, अपन माता-पिता आ गुरुजनके प्रति कर्तव्य आ निर्धनक देखभाल करब शामिल अछि। सनातनके समाप्तिसँ संबंधित बयान बीजेपीके लेल आगामी आम चुनावमे एकटा पैघ अस्त्रक भांति मानल जा रहल अछि। राजनीति जगतमे कहल जा रहल अछि कि विपक्षक मूर्खतासँ भाजपाके एकटा पैघ चुनावी मुद्दा भेटि गेल छैक आ भाजपा कखनहुँ एकरा आसानीसँ नहि छोड़त। धर्म आधारित राजनीतिमे भाजपासँ पार पायब एखनहुँ विपक्ष लेल चक्रव्यूह समान अछि। राजनीतिक जानकारक मानी तऽ एहि तरहक विवादित बयान भाजपाक चुनावी मार्ग प्रशस्त सेहो करत। बुझा तऽ रहल अछि कि कांग्रेस संगहि तमाम विपक्षी एखनहुँ अपन पुरान गलतीसँ किछु नहि सिखलक अछि। पीएम मोदी पर पूर्वमे कयल गेल व्यक्तिगत टीका टिप्पणी जेना नीच आदमी, चायवाला सनक शब्दक प्रयोग कांग्रेस पार्टी लेल कैक ठाम नुकसानदेह सिद्ध भेल अछि। तेँ एहि सनातन विवाद पर देशक सबसँ पुरान पार्टी कांग्रेस सम्हरि-सम्हरि कऽ डेग बढ़ा रहल अछि। भारत जोड़ो यात्रा आ सॉफ्ट हिंदुत्वक मार्ग पर चलैत राहुल गांधीक नेतृत्वमे कांग्रेस पार्टी धीरे-धीरे अपन पकड़ बनेनाइ शुरू कयने छल, मुदा गठबंधनक बयान वीर सभक अग्निबाण चुनाव पूर्वक राजनीति एक तरहे कहल जाय तऽ बदलि कऽ राखि देलक अछि। विगत किछु समयसँ कांग्रेस सरकारक विरुद्ध हर मोर्चा पर आक्रामक रहल अछि। जनहितक विषय होय वा सरकारक कोनो निर्णय, कांग्रेस पार्टी तत्काल अपन कठोर विरोध दर्ज करबैत रहल अछि। अनेको मोर्चा पर सरकारक विफलताके लऽ कऽ कांग्रेस केंद्र सरकार पर आक्रामक रहल अछि। तीव्रतासँ बढ़ैत महंगाईसँ संबंधित विषय होय वा रोजगारसँ जुड़ल मामला, अडानी विषय होय वा मणिपुर हिंसा, हर ठाम कांग्रेस पार्टी द्वारा तीव्र विरोध दर्ज कराओल जाइत रहल अछि। मुदा जनमानससँ संबंधित विषयमे ओझरायल बीजेपी सरकारके समक्ष सनातन धर्म संबंधित ई नवका मुद्दा संजीवनीके रूपमे सोझाँ आयल अछि। आब भाजपाक इएह प्रयास अछि कि कहुना एहि विवादक एहि विवादक नावके सहारे चुनावी वैतरणी पार कयल जाय। चुनावी जानकार मानैत छथि कि धार्मिक ध्रुवीकरणक मामला किछु एहन अछि कि विपक्षक तमाम अस्त्र-शस्त्र धएले रहि जाइत अछि। कारण एहि तरहक राजनीतिमे भाजपाके महारत हासिल छैक। भाजपा तऽ चाहिते अछि कि चुनावमे बात रमजान आ दिवाली पर होय, प्रश्न मंदिर आ मस्जिद पर उठाओल जाय, चर्चा शमशान आ कब्रिस्तान पर होय आ घुमैत फिरैत पुनः एक बेर चुनावी मुद्दामे धर्म प्रमुखतासँ अपन स्थान सुरक्षित कयलक अछि। तऽ बारी आब इंडिया गठबंधनक छैक कि ओ चुनावमे कोन मुद्दाक संग आगू बढ़त। ओना तऽ भाजपा लग चुनावसँ पूर्व एहन अनेको अवसर आ विषय छैक जे आगामी आम चुनावक दिशा दशा तय करत। मुदा धर्म, सम्प्रदाय, राष्ट्रवाद आ आतंकवाद भाजपाक आजमाओल अस्त्र छैक। एकर शुरुआत सेहो भऽ चुकल अछि। मध्य प्रदेशमे भेल एकटा जनसभामे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विपक्षक दल इंडिया गठबंधन पर आक्रमण करैत गठबंधनके सनातन संस्कृतिके लेल घातक कहलनि। भाजपाक आब इएह प्रयास छैक कि कहुना आब एहि इंडिया गठबंधनके सनातन विरोधी सिद्ध कयल जाय आ गठबंधनमे शामिल किछु दलक नेता अपन विवादित टिप्पणीसँ भाजपाक एहि प्रयासके बल प्रदान करैत प्रतीत भऽ रहल छथि। धन्यवाद।